चिन्है छियै, नहि चिन्है छियै। आय गै, तोरा कथी कमी केलियौ हम? आय, कथी कोन जरूरत नहीं पूरा तोरा केलियौ? ए बंठा में कथी छलिया? मुँह सम्हारि के बाज। चुप साचो, काट देबौ। ए बंठा में कथी छलिया से हमरा छोड़ के तू चले ले? हम अपना मन पसंद से कैलियै, हम तोरा लग खुश नहीं छलियो। खुश नहीं छलिया? जहिया सब चीज दै छलुआ तहिया तऽ हम बड़ पसंद छलुआ, बड़ खुश छलिया। गै, हमरा बारे में नहीं सोचले, कोई बात नहीं, लेकिन उ बेटा के तू भूल गेली। बेटा तोरे बेटा हो ना? नहीं हमर बेटा। ना बेटा, नो बेटा, साफ काट दू। तू चल आई, चल घर। कतऽ? गंगा नहा लेली, विश्वास नहि होइ छलै हमरा बेटाके बियाह होतै। दै दैया गए के हमर बेटा तऽ हीरा है, हीरा। जहिना कहलकै माय तो चिंता नहि कर, घर कथा नहि होइए, घटक छाँटि दैए, ताहि लए तो चिंता नहि कर, हम कतहुसँ ने कतहुसँ जोगाड़ कऽ लेबै। गै दैया गै गे, भगवान केहन जोड़ी बनेलकै हमरा बेटाके। पुतहुआ बड़ लक्ष्मी, बड़ नीमन, भगा पड़ा कऽ आनलकै। आब के ओकरा भगौआ करतै? हमर पुतहुआ हीरा है। या कनिया छा है या निया बता, या निया बा बौआ है, कनिया है। कनिका एक गिलास पानि लऽ कऽ आबिहा। हाँ, जे कहै छियै से याम तीमन बड़ निमन बनबै, बड़ निमन। या बा लाबा, बैठा। देख, गांव समाज के कोनो बात होतै वो हम टक्कर लऽ लेबै। वहाँ नहि बड़ देवे सेवे हमरा ओ बेटा भेल है, बुझला? आ तकरा तो हमर वंश बढ़बऽ के लागी अयला तो घर के लक्ष्मी सोहागवती अहिना रह, अहिना सालो साल जुगो जुग हमरो सोहाग तोरे भऽ जा। हमर घरवला बौर गेलै, हम ई सोहाग लऽ कऽ की करै छी? तोही लऽ ला, बुझला? खाना पीना बनि गेल? हाँ, बनि गेलै, बना लेलियै। यऽ कतऽ गेल है? के जान गेलियै, भोरे निकललै छौड़ा। माय, खाना खेलिए? बौआ रौ, नाश्ता केलियै हुआ, खाना अखनी भेल हुआ लगले। केहन बनलो खाना? बड़ चिकन, बड़ चिकन। कतऽ कऽ छलियै धैने रह? आय। राज राज बौए ले घटक सब छटल कऽ। लेकिन देखी, टोल पड़ोसा के सबके हम मिला लेने छी। बुझलै? टोला पड़ोसा के आब कोई जखने कहैए जे बेटा भगा कऽ अनलकै, तऽ कहबै हमरा बेटा में शक्ति है तैं भगा कऽ अनलकै। ककरो हौ हिम्मत भगा कऽ लाता? गाँव गाँव के आदमी सब ओनाहिते बजैत रहे जे से। अच्छा ठीक है, जा दुनू प्राणी खाना पीना खा ला। हमरा ला कनिका रह दिहा, हम कनिका काल के बाद में, हमरा अन्न कंठ तक ठेकल है अखनी। चलू, खाय ला देब। चल। केहन भऽ गेलै कि हरामी, केना छोड़ के चल गेलै हमरा? आय सार दिन राति विदेश में खटि खटि के काम कऽ कऽ के एखन पैसा जोड़ि जोड़ि के ओकरा पठैली कि जतैन के रखतै तब तो घर द्वार बनायब, जमीन जथा लेब। एक हफ्ता से फोटो लगे बौआ रहल छियै। केकरो पूछै छियै, हौ देखलो हँ? तऽ केओ कहीं नहीं देखलियै। कतऽ गेली, कतऽ नहि। एकोटा काम धंधा नहि फुराइ है, कथी करू, बैठल बैठल छै। हो भाई, सुनो ना, एहि लड़की के देखलो? एहि लड़की के? हाँ। नहि देखलियै या। ध्यान से देखे ने, कतौ देखने हो, देखने होबो की? याद करो ना। है, नहि देखने छियै। कथी कहियो, कथी वाला? हमर घर वाली है। अब कौन छाड़ा मर्दवा जोरे भाई गेली, पते नहीं चली हमरा। ई घर वाली तोर भाई गेला? हो, लाज जे कथी करू, तैयो कह पड़िया, हमर सब संपत्ति ओकरे हाथ में, बुझला ना? हमर एकटा धिया पुता है, तेकरा छोड़ के चलि गेल। केहन मर्दावा छै, एकटा बहु नहि सम्हरे है। अच्छा, हम तो ओकरे लई कमाई गेल रही बाहर, हम की जान गेली एहन काम करते ही। कतऽ कतऽ से चलि आबै भूलल भटकते गाँव में। गई दैया, गई दैया। आगे काकी। हाँ। सुनलियो का कहाँ बेटा बियाह कऽ के एलू तऽ कनिया के देखाए ने देलियै? कते 8-10 दिन भऽ गेलै। देखा दे ना। देखा रे बौआ रे, कनिया के कनिका पठा दही, मुँह देखै लैया। बैठ ना, या ना। केना हो मतार के हाल चाल? नीके है सब कोई। आ हमरो पुतौआ भऽ गेलै। आइ बौआ के काकी। बड़ चिकन तीमन बनबै हो। तऽ भोज नहि खेबै? बैठ बैठ बैठ। ये कनि देखाइ। हाँ, कनिया ये है, ये पीपी अपना ज्ञान है, बड़ चिकन कनिया ये बड़ी। देख। बड सुंदर हो गाय। हाँ, हमरा बेटा से सुंदर है। हाँ। सौभाग्य भाग कल जो कल जो। हाँ। के माय जा। छोट छै। घरे चलि। की करबीही, अही दिन ला तऽ लोग धिया पुता के पाली। कनिया बड गुण गइर। हाँ। बड गुण गइर, भगा पड़ा के अन्ने है, बड़ चिकन है। खाना पीना जे बनबै हौ से मुँह से नहि छूटत। आगे पीपी भैया हुअत बेटा कनिया कतेटा कोइने हो। वेहे देखी ना नसीब। हाँ। हम तऽ कहलियै एकरा केकरा से बियाह होतै, बेल से होतै कि भंटा से होतै, लेकिन देखी कते चिकन कनिया है। बड़ सुंदर। हाँ, बड सेवा करैया। जखने रहबे पड़ल मन रहतै कोनो टेंशन से बैठल रह तऽ गोर दाबऽ लागत, माय की भेलै की भेलै? कहबै देखियौ हमर सुख के दिन बौआ के चलि तऽ देखी तऽ माइयो के पठा दिया ही जो ना। हाँ। नहीं अलै ओहि टोल में कहि दे दू चारि घरे नहीं गेलै कहला। तऽ भोज नहीं करबी? करबै साल गिरा पर करबै, अखनी नहीं करबै। अखनी लोक सबके केना केना रहैए। जा घर जा। जाइ छी हम। हाँ माय के कहि दिया ही आब। होतै। ठीक है। आगे बुढ़िया। हाँ। सब अबू तो सबके केला कनिया देखबै छी। रे बौआ हमर पुतहु है तऽ नहीं देखा देबै। नहीं नहीं देखबै के कोनो जरूरत है। देखेला तऽ पुरान हेतै तने। कथी ला? ओना अइते तू नहीं बुझबी बात। देखिया नहीं देखेबै दोसर के कनिया देखऽ जाइ छै तऽ हमरा कथी कहत? अच्छा ठीक है ले कनिया बहुरिया के देखा दे मर्दवा से तोरा नहीं देख। हाँ नहीं देखबिए। ठीक। ओते ठीक है हम अबै छियौ। ठीक है जा। हाँ क्यों भेटी है। ओ भाई सुन त कहलिए एहि लड़की के चिन्ही छौ? देखो त। नहीं नहीं चिन्है छी। नहीं चिन्है छौ? हाँ। हो हम जा न ओनी तकिए नहीं चिन्है छियै। कतऽ भेटतै कतऽ लग। अभी ई सारी गांव में कथी करे है? आप सावधान से रह पड़ते तो सार कुछ उल्टा सीधा कर देते। एहन रौदा उगल से कतौ नहीं जाय के मन करे। जकरा पूछी से कहीं नहीं देख लिया। ये बहन जी। हाँ? ए लड़की के चिन्ही छियै? ए लड़की के? हाँ। हाँ ये त कलकतिया वाली काकी के पुतौ है। केकर? कलकतिया वाली काकी के पुतौ। ए केकरो पुतौ न है। आ हे भाई के बियाह कइने है अइलै या भाई के बियाह केने हाँ। 10-15 दिन पहले। हाँ। बुझ गेलियै ई हमर घर वाली कथी कहू। हैं? ई भाई गेलै एगो छोरा मर्दबा जोरे बुझलियै। एही गांव में बियाह भेलै ना? हाँ चलू ना घर देखा दै छी। देखा देब? हाँ। चलू अहाँके बहुत बहुत धन्यवाद। चलू देखियौ हमर घर वाली पहले एहन नहीं छलै कि हाँ। उसार हरामी होते ओकरा फुसला पनिया के आ उकसै ने भागऽ लागी। के माय के कथी कहै छलै बौआ रे? देखियौ ओकर घर वाला आयल छै गाँव में तकै ला ओकरा। आ तोरा कहै छियौ बुआ के नहीं देखबै ला गाँव में तऽ तू सबके रहबै जे अबै तकरा देखबै छी। हाँ रे तो ओकर घर वाला आबि गेलै तऽ कथी भऽ गेलै? तोरा सब प्यार कऽ कऽ आयल तऽ कथी भऽ गेलै? प्यार कऽ के आयल है कहूँ ओकर घर वाला चलि गेल अपना घर में तब। तब कथी? तब केना नहि जाय देबै? हाँ। नहीं जाय देबै केना जाय देबै? हमर पुतहु है बात करै छै तो डेरो नहि। कनिया के देखी कनिया कते नीमन है आ तो डेराइ छै। डर लगे हम की करबै से। की करबी? देखी ना एबो करतै तऽ फरिछा ले। जा ये घर ये घर। ई है। हाँ। की बात बौआ? पढ़ना ई के है? हमर बेटा है। एकरे जोरे बियाह केने है? एकरा जोरे आय हो तभी तो तोर रास्ता में कहलियै एहि लड़की के चिन्ही छौ तऽ कहलौ नहीं आ तू हमरा घरवाली के फुसला के लेला दिमाग न तोरा। आय कैला मारे छ? कहीं नहीं सोचलो हो कि ओकरा एकटा बच्चा है घर वाला है। तऽ दुनू के प्रेम कर छी तब ने एलियै। सार प्रेम होय है शादीशुदा लड़की से। आय अहाँ के बेटा केहन गलती केने हवा? हाँ। वो हमर घरवाली है। तो घर वाली है तो घर वाली के खुश न छड़िया रखने तो ने हमरा बेटा सर याद के लैया। खुश खुश के बात कर छी अहाँ ते दिन रात विदेश में हम खटी छलियै 15 लाख रुपया लके भागल है। बाबू बुझलियै? 15 लाख देने हो बौआ रे? नहीं हम सब कुछो नहीं जानै छी। अहाँ के तऽ हम नहीं चिन्है छी लेकिन माय जी के छियै अहाँ। हमर छोटे बेटा हवे एकटा तकरा छोड़ के चलि आली कहू तऽ। देखू बौआ अहाँ के दुख सुनि कऽ हमरो कनाइयो लेकिन करबै कथी? कनिया से पूछि लियौ कनिया जाय चाहते तऽ लऽ जाबे हमर इज्जत है गाँव में। ओकरा बजा पहिले ओकरा बजा पहिले। चुप कनिया है। हाँ my. ए नियाबा हे बौआ हे शांत भऽ कऽ वो जे कहते सहे होते। या निया या नियाबा ना। ए एकरा चिन्है छह? चिन्है छियै हमरा? नहीं चिन्है छी। नहीं चिन्है छियै? नहीं चिन्है छियै? नहीं चिन्है छियै? आय गै तोरा कथी कमी केलियौ हम? आय कथी कोन जरूरत नहीं पूरा तोरा केलियौ? ए बंठा में कथी छलियै? मुँह सम्हारि के बाज। चुप सार चुप काटि देबौ। ए बंठा में कथी छलियै से हमरा छोड़ के तू चलि एले? हम अपना मन पसंद से कैलियै, हम तोरा लग खुश नहीं छलियौ। खुश नहीं छलियै? जहिया सब चीज दै छलुआ तहिया तऽ हम बड़ पसंद छलुआ बड़ खुश छलियै। गै हमरा बारे में नहीं सोचले कोई बात नहीं लेकिन बेटा के तू भूल गेली। बेटा तोरे बेटा हो ना? नहीं हमर बेटा ना बेटा नो बेटा सार काट दू तू चल आई चल घर। ए, चल आई। कत तू बजबे नहीं तू ए, ओए जो हमर पागल बेटा के मारा वाला के ई हमर हमर जीवन ही बर्बाद कइले सार हरामी चुपे चापे निकल काहे जो तोरा? पुतौआ हमर है पुतौआ के ने जाय देबो जो जो कथी? जो निकल पुलिस के फोन करियो पुलिस का पुलिस का बउआ तो तैयो ने जाय पुलिस के फोन करियो। बियाह का कह आइल ही ए पहले हमर जो छुटा पत्र भेल है आ तो तो ऐसा मतलब नहीं है हमरा जो निकल काकी पुलिस के फोन करतौ एकरा जोरे छुटा पत्र नहीं भेल हो के तो हम करवा देबै 15 लाख रुपए के तीर पड़त ना आ तब जेल में चक्की पिसब तब बाप याद आत हम नहीं जानी छी 15 लाख रुपया नहीं जानी छी कनिया, ए, गोर लगै छी 15 हम एकोटा पाइ नहि जनै छी हाँ और काकी बाप जानता बुझले ना चल पहले तू घर लाख रुपया 15 लाख क्या पुलिया के जे कली गाने ते तू क्या लिया रे बउआ 15 लाख रुपया का दी गे का दी कतऽ से दितियै तुम्हारा बाप घर से जाती है साहब ता कॉलेज लूले की को देख मैं तू जबरदस्त देखबे चली गा अरे बउआ अरे दोसर के धन के कतऽ रुपया कमी कपाल के धान के कहता बढ़िया बियाह के जे शादी तू घर में लटक गिलास लगा देली तो चिंता नहीं कर ई अपना नैहरा फोन कर आ नया लड़की से बियाह कर दोसर से कर ई चकरा कर दे तब भेले घर में भाग फंस जेतै तऽ बड्ड नीक अच्छा फंस जैते निकाल बउआ रहै पैस फंस जैते देखी लक्ष्मी आयल छलौआ लक्ष्मी गेलौआ गनले दिनमे तो मामा गाम जो हम मामा के फोन करै छी आ कहबै केहनो लड़की होतै कह देबला छुट्टा पत्र जकरा भेल होतै तकरे से बियाह करेबै हां तू तऽ दिमाग लगेले चढ़वा के उठा के लऽ कऽ चलि गेलियै तू अच्छा बोलते कर देखी कते निमन कनिया छलियै आस छलियै लगैने आस तक न चोर भऽ गेलै।